मामा ना। ई कथी छियै? ई कथी छियै? ई कथी छियै? ई कथी छियै से अहाँके हमहूँ कहै छियौ। कहबी तब ने कहबो। ई कथी छियै? कोन? हई। ई कथी छियै से कहबी तू तब ने। बात पढ़ल छौ जकरा से पूछै छी। नहि छै पढ़ल को क्लास छी पढ़ल जे पूछै छी। ए बाबे, तू तऽ कते ने कते पढ़ि लेने छी जे। कहाँ कह सकै छियै कोटा कम छै। तऽ कहतै तऽ ने। कल कऽ पूछै छी ने तखनी से गे कहै छ। नहि कहै छै। आ नहि केना कहै छौ? तू कहबी तब ने हम कहबो। ए हे, ओकरा से पूछना ये बेकार छै, अपन पढ़ हम एक क्षण में देखा दै छी। ई कथी छी मागे? कथी? एउटा छै ने। एउटा छियै ने, हम तखनी से कहै छलियै ने। कखनी कहलियै? हम तखनी से सुनै छी उठना से। एउटा नहि कहलियै। लोक के प्रिय। हाँ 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 सच प्रिय है, प्रिय। कल के छड़ा एबै कह कऽ नहि एलै अखनी धरि, भुखले छै, सब काम धंधा केलियै अखनी धरि नहि एल छै, भुखले छै। भर दुतिया के दिन कहलियै कि अथी कए के नाता लए कऽ तब खायब। की भेलै, फोन नहि करने रही? फोन केना रहियै, कहाँ एलै अखनी धरि? कहलकै आबै छियै, कहबै एबो आब 12 बजे तक मे एबो। हमरा विचार से एकरा पेट झड़ा लगलै हो। हे, कहाँ बाजैत रहै छै अहाँ? आइ बरिस दिन के पाबनि मे अहींके पेट झड़त, हमर भाय के पेट झड़तै? दिमागे खराब कए देलक। दह दिसन से सनेश लए के आयल हेतै ने ओकरो ना, आ पेट नहि झड़ै छौ तऽ हमरा विचार से पक्के सुलवाइ करै छौ। की बात रहै छै अहाँ ये? है नीचे बाजै छौ तऽ। आबैत हेबै हमर भाय, हमर भाय एहन नहि छै। दह गे, आ? तोहर मामा रोग था छौ ने। कथी लगा रोकठा से? अहींके भाय रोकठा हैत, अहाँके बहिन रोकठा हैत, अहाँ हेबै, हमर भाय के हैत से? तऽ आबै छौ ने लेख कऽ। एते ओकरो टाइम आब केना गेलै, छोड़ा की करऽ लागलै। अभी तक तऽ चौक लिखने ने छी गे तू गे भरत दुतिया वाली। सब चीज ओरिया के राखना छै, एते लिखबै चौक आ नाता लेबै आ कथी करबै? और राजकाज तऽ हमरे देखऽ पड़तै। अहाँ चाय घुसकै छी ओहिठिना से, एकटा काम कए दै छै कहि कऽ अखनी एलियै गोबर तोबर फेक कऽ। बात करै छै, मुँह चोरा खर्चा जार से नहीं आवे दे दो या कि तो रुपया नहीं है दो घर में। ए, हमरा से एहन बात नहि करू अहाँ से कहि देलहुँ, रुपया नहि हेतै। हमरा नैहरा मे की नहि छै? हाँ, ए खूब अरे छौ। तोरा टुटला घर मे छै, देखै टुटला छै। घर छै गे, टुटला घर छै गे मोगिया। तऽ की छै तऽ हमरा घर नैहरा मे अखन मकान देने छै से नहि देखै छियै जाकऽ? आब बैठै छै प्लस्तर वाला घर मे जाकऽ, नहि देखै छियै? मकान देने छौ, आधी झाल सदी में नुआ टांग देने छौ, भौजी के सबटा नुआ टांग दे छौ झाल में। ए मकान वाली। तऽ की भए गेलै? मकान छै ने, अहिना छै माटि के घर हमर बाप माय के। सर चूड़ा लए कऽ आबै छै, आधा चूड़ा में धाने रहै छै। लाइ लए कऽ आबै छै सार एते एते लाइ, जेना बकरी भेमारी लोक देखने नहि छौ, बड़ा एकर अढ़ाई बड़ा। ला शरम तऽ छबे ने केल छै। हाँ, हे। आबै छै लए कऽ तऽ खा लै छै एना कऽ पसरि पसरि कऽ, आब एतने एतने रहै छै। है गलती भेलौ। जेना बाप रे बहुते मैट्रिक पढ़ल छै, पढ़ा देतौ ले। अथी ने गलती भए गेलै बीच में, हम बुझि गेलियौ। किछो ने गलती भेल छै। कथी गलती भेलौ दादी? कुछो नहि भेल छै। अरे अरे ले, मामा आबै छौ कि नहि आबै छौ? पकड़ तऽ। तऽ अहींके पकड़ना से जेतै। पक्के सर के एकरा लकवा भेल से छुबि लेल। ए बजर खसुआ मरिया, हम तऽ हमर भाय के लकवा के नाम लेलकै तऽ हमर भाय के लकवा के दिन धरत, अहींके भाय के धरत लकवा या फौती। अखनी देली कहाँ ले, कते बजे छै दादी? आ? अपने मोबाइल में देखी तो कते टाइम भेलो। हाँ, रुक दे। आबै तऽ मामा आगे फोन लगेली आ भोर से केली कि नहि फोन? तो भूख लागल यऽ। गोर लगै छै अभिनाजु। गब्बा उयल। केना छै दीदी? गोर लगै छै। नीके रह। केना छै अभिनाजु? अथी जोन ने नहीं लिए यो। की कहम, भरदुतिया कतेक भीड़ छै ने रास्ता में। ये उठो ना, ये बैठा दिए ना, बहुत हमर लेट भाय भए ये। गेल। बैठू ने, किछो लगने ने लोक। और ये लास्ट में मुड़ियो लए के जेबै, ओ मुड़ियो नहि भेटलै की दुकान में, खाली एकदम भीड़ रहे। जा चमचौका आर लगबै लए। चौका। आबू, आबू, आबू। ओए, किछो आबू, लगने आबू। छै चौका पीड़िया दे दिन ओना ना ताजा दिन। कथी आइ काल्हि स्टैंडर्ड छै, अखनी पैसा रहतै संगमे तुरंत आनि कऽ हमर भए देतै। अहाँके टेंशन कथी लै छी? सब चीज लाबि देबै, यहाँ बैठू ने, तऽ बैठू। देखियौ, एकटा बात हम अहाँ कहि दै छी। जी। आइ भरत दुधिया के दिन में एना कहिए देह हिलबै के लिए या की हम कोनो एहिसँ बियाह पहिले लाबि दै छलहुँ ने, सब चीज लाबै छलियै, आइ अहाँके बहुत बात भीड़ के रहै। प्रति अथी नहि यऽ, की बात रहै चाहिए? हमर भाय छुछो हाथ आयल, हमरा लिए 121 छै। आ हमरा लिए 201 जे घटि गेलै। भाई बहिन के पर्व छियै की ताहि दुआरे कहलियै कोहुना के ओतऽ पहुँचे के हमरा छै से टाइम भेट पे। भेलै ना, भए गेलै, हम खुशी छियै। अहाँके लिए तऽ महीना रहत 200। हम आयल छियै तऽ यहाँ खुश नहि छियै? खुशी छियै, लेकिन सामान आरो कुछो नहि छै तऽ कनि दुखी हुअ पड़तै ने। कुछो एहि बेर सामान नहि नहि भेलै चाही। तऽ की भेलै, दोसर बेर हम लए के हमर एबै भए ने। गेल, लम्बी उमर हेतै, भगवान करो हमर उमर लग जाओ, नीक रह, बस भए गेलै, एते चाहिए हमरा। देखियौ तऽ दीदी कतेक हमरा माया करै छै। बक, यहाँ करै माया छियै करतै। कहाँ? बैस ने बुआ, बैस। हमरा तऽ छाती अखनी ध ध जा रही है। दाइ गे, मामा कथी के ले पानि दऽ रही है मामा धऽ के धऽ? पानि आनि के दै। नहीं पूछे जी, एकटा बात कहू तऽ, अच्छा अथी रक्षाबंधन में देने रहो तोरा पैसा? हाँ, देने रहै ने। अहाँके नहि साड़ियो कहलहुँ। देने रहियै एगो। अहाँके नहि कहलहुँ, हमरा 2000 देने रहै बौआ। देने रहो? तऽ। तऽ चलू, रक्षाबंधन में देने रहे तऽ ठीके छै, लेकिन अहाँके अखनी समस्या भए गेल छै रक्षोबंधन आ भरत द्वितीयोमे, ताहि दुआरे की समस्या दै छै, लेकिन भरत द्वितीयामे तऽ कमतीमे चूड़ा मुरही पूरी लए देना चाही ने। अहाँ की सब लए कऽ दै छियै बहिन लए, आँय? कखनी कहाँ सही छै से हम असियाल जेली, कहली नाश्ता पूरी तूरी नेने दे, खेबै, भैंस खोले ले जेबै। खाना नहि चाही? पका देलहुँ ने, खेलियै ने भात, अनकरे भर पड़ै छै ये। हे। एलै ये सार से एक दिन नीक बेजा पुछबै ये ओकर ती अहाँके चलन। ठीके छै बिना जी, यहाँ टेंशन नहि लियौ ने, एबै ने दोसर बेर। ये एबै, जाके एबै ने। अहाँ बाते ने बुझै छी। है बुआ। ससुरारि से जे किछो आबै छै ने, ओहिमे हक रहै छै। माछ पिजेने रहियै, पूरी छाली के चटनी, प्याज कतरा ला सुखल का मरचाई चटनी बना। चुप रहू, चुप रहू, चुप रहू अहाँ। वहाँ के तऽ ओहिना धक जर उठैत हमर रहैया। भाय केना आयल छै, की आयल छै से पूछना, एगो बेर पूछबे ने कर छै। बैठिए जाइ छौ माय खोले ले। बाबू गो ले बाबू, गए कपार दीदी हमरा बैठ। सटि गेल। बिना जो चलि गेलौ भैंस में, तू यहाँ बैठ, तोरा हम कहै छियौ। हे गे दाय गे, लाठी कोना छै गे? बाबू अगर दही लाठी दही के बाबू गो, जब जते उता हमरा पर अथी करते रहत। हे गे संतोषी गाय। हले गो। तोरा ना ना। ले अभी नीचे कहाँ भैंस जाओ? चरा के जा एबै। जा। ये के लाठी 100 टका, अरे जावा। गोहाली हाँ। मछली। रहबे रहबे, हमे रहबे। पेरवा नहीं दे, हम मुर्गी खियाबे करब, अहाँ जगह कंजूस नहीं छै हम। अच्छा हेतै। बाबू गो गो, केना हम की करबै? हमर मर मेहमान एतै, अंगना में दाना बाजता, जा ना आइ हम खियेबै, जा। ए तोरा तऽ ओहिना कोट में लगै छौ ए, लेकिन एकटा बात बुझि लियौ। जी। पक जी जी घी आ जी। बिना जो छियै तऽ जिए ने कहब। जी। हले। की करबै हम? केना के झेलै छी गे एकरा? केना का एक घंटा से हमरा झगड़ा करै छै, ताबे तू एली तऽ कनि अरती शान्त भेलैए, नहि तऽ गारि पड़ैत रहै छै। एकटा बात कहै छी, बिना जो चलि गेलौ, अखन नहि छौ कोइ। हाँ हाँ, कोन? ओ ललमुनिया नहि रहौ? हाँ, कथी? ओकर माय मरि गेलै की। गो बाबू गो, मरि गेलै? हाँ, आब सबटा कथी तऽ भेलै? यादे पड़ै छौ। हाँ हाँ। आब ओ फोक्सो में कोन बीमारी रहे, लए गेल रहे ओहिठाम। आ, इलाज नहि बड़ी भेलै नीक की। रहे। राइते राइते से जगले छी की, 4 बजे राति के हाँ। प्राण जखनी छुटि गेलै जाइए ओकर। ना तखनी गए दाइ एलियै ये। हाँ। हमर सनेस नहि जाउ, जे ना नहि खाइ उ तऽ ना जा जाइए तऽ चलि आबै। बाप रे, एते हाँ, तऽ- नीक आदमी रहे, ओकर दुइटा आब बेटा छै ओने ने। अने भए गेलो भरजुतिया। हाँ। कहलियै जे आब नहि जेबै तऽ तोरा साउस ससुर जे छौ से उलहन देतौ। बोरे से ननद कर सब। रहै छै। तऽ ताहि दुआरे कहलकै, माइ कहलकै कि जे जाउ भेट लिहा एक बेर आ सब चीज हाल समाचार पूछि के ओकरा ई खबर दए दिहे। एते हम सास के कहलियै जे ओहिना फोने मे बाजै कहि छै। दै छियै, तऽ कहलकै कि जे नहि, ताहि दुआरे लेट भए गेलो। ओ देखै छियै ने, हाफ माइंड के छौ। बकलेल। बकलेल छै कि सब ना, की करबै हम? अखनी एक तऽ- घंटा से लड़ाइ करै छलै हमरा से। हाँ, तऽ ओकरा देखिए है, आब ओकरा सब काम क्रिया और तऽ करे पड़तै। अखन तक क्लास के जलेनो ने छै। हाँ हाँ। ओहिना राखले छै ओतऽ। जो जो जो, हमरा नहि दोसर साल मनेबै, जो। हाँ, तऽ ताहि दुआरे कहलियै, तऽ ओ दुख नहि ने छौ? हमरा कोनो चीज के दुख आब नहि भेट लेलियै तऽ एली भए गेलौ ने, ने? हाँ, हमरा भए गेलै वएह सबसँ, वएह एकर नहि उ नहि बुझै छै। तऽ ओ नहि बुझै छै, ओकरा बुझा दियौ। ओकरा ओहि अगाड़ी मे हम नहि कहलियै। हाँ। कहलियै ओकरा कोनो चीज कहबै ने तऽ ओ हमरे पे उल्टा अथी भए जेतै। हाँ। आ ताहि दुआरे देखली ने, तखन नहि कहलियै कोनो चीज। आब ओ अच्छा, अपन भैंस में बुझा चलि गेलै देबै। तऽ हम कहि देबै। तऽ ले, हम चलै छी की ओहिठिना। अच्छा, अच्छा। ओहिठिना सब चीज करे हे पड़तै। नीक से अगर देख से अथी कए दे, ओकर बेटा सब बहुते कानैत हेतै। हाँ। ने। ये वो अखन नता और के तऽ अथी नहि ने छै। आब एतो ने खबर और एतो सब चीज नता देतो, आब यह अपन ओहिठिना सब चीज हेतै। भेट हम घाट एबै। करिया। एबै की एबै गो, बड़ी नीक रहै काकी। हाँ, तऽ अच्छा। हमरो के बोलबै छलियै तऽ देखै छलियै ने, हाँ। तुरन्ते जाइ छलियै तऽ तुरन्ते गोर लगै छलियै, सब चीज हाल समाचार पूछै छलै। आ तोरा तऽ अच्छा। बचपने से केहन नीक से खेलेने कुदेने छौ। हेतै हेतै। तऽ ले, हम चलै छियौ, बुझली? हेतै बौआ, हेतै, जो। ले, पानि कनि एकरा पी लै छियौ तब हम। अच्छा कह, आहा के नीक रहे, नीक आदमी। ओकरा नीक कतऽ से रहै छै आब बिनाजू के दुनियामे? समझा के नीक से कहि हम दिया, ओकरा बुझली ने? समझा देबै, हम ओहिने एगो छै। फेरो बाद में ताहि दुआरे देखली ने, हबर हबर में कुछो नहि लेलियै की। अच्छा। कहलियै आब जाइके छै, एहि टाइम पे कोनो चीज लैके छै अथी। नहि ओहिना बनबै ओहिना कहै छै ओकर बात अच्छा हेतै ले ओकर बात ले हम चलै छी नीक से अच्छा, रिया नीक से जिया हेतै हेतै हम नीक से जेबै तू नीक से रिया एहिठिना अच्छा रह ल देख कके नीक छलै गो संतोषी गे तोरी कतऽ गेली अंगना से कतऽ चलि जाइ छी की भेल ये हे ने कथी भेल फेर कथी ला हल्ला करै छी ए तू नहीं भाई हमरा के गल गई गे गाल वाली गे हमर के ए मकाम देने छे ए चार कट्ठा के एकदम से दलान छे बाप के हुड़िया कचका मर जाय छो ना हमरा बेटी लेके बिस्कुट ओटा हमर भाय कोन हालत से गुजर के गेल से अहाँके थाई ये हाँ अरिया देलको मामा पैसा देलको नहीं हम मम्मा के एवढे पानि देल नहीं देलके त हुड़िया पकड़े लिया लो तू तऽ ये भाय आदर गैरी गे बहिन हमर वाली भाय हर भर में रहे यहाँ के ने बुझै छियै था ये हमर काकी रहे ने हाँ, तोरा भैया के जे छै ना तोरा बियाह करे ले हुसा जाइत रहो चुमन करे ले हुसा जाइत रहो गे केना ककरा हमरा बेदरा के पाइ दे टकोल तऽ हमरा बेदरा के और बेर हमर और बेर हमर भाय सबटा कपड़ा और नना आबै छै ने भगिना भगिनी ल अहाँ के टेंशन लै छी एतै फेर 2 दिन के बाद में हमर भाय अब हुड़िया पकड़े ले तो आ ये हमर काकी रहे ने ये से मरि गेलै ये ना मरि गेलै कखन तऽ ये लए कहै छै कि जब बिना जो बाजतो कोइ कतौ ये कोन काकी है हमर काकी रहे ने मझली काकी से मरि गेलै राति के 4 बजे मरलै वएह कहै लेल अहाँके अगाड़ी मोहि दुआरे नहि कहलक अरे उ ललमुनिया के my है हँ ललमुनिया के my मर गेलो मरि गेलै राति के 4 बजे मरलै वएह दुआरे ये कहलकै बिना आ। बात कहलकै एक बेर जाइ छियै भेंट कए लेबै दाइ साहब फेर चलि एबै तब गेलै ये हे, बाप रे हमर ये। भाय फेर एतै 2 दिन के बाद में तो ये बुढ़िया नानी मर गेला हँ मरि गेलै ये हे गोड़ लगने रहिए बियाह में 500 टका देने रे तऽ केहन नीक रहै हमरा टेंशन भए गेल छै अहाँ कोनो बात बुझऽ नहि लागैत रहै छी हे तोरी तोर देव चंदर किछो लागे नहीं नहीं तो एने स्टैंडर्ड जे अपन सार क्या देखत रहियै लादि पाति के आबैत रहै हमर भाय ओह। हम तऽ जखनिये एलै तखनिये बुझि गेलियै जे कथी लिए एलै खाली हाथ की भए गेलै एकरा अया आवे अपना आर का मौसरी नहीं हम या देव चंदर बाप कते नहीं गेल एकदम ये तामा सामा किछो बजे बोल के की कह देते समझलियै हम की कह देतै कह देलै बिना जोरी से आ गेलै से हम 2 दिन के बाद में एबो फेर अब तो नतो चले दे नहीं हमहूँ जाय पड़तै ने ई भरत दुतिया कोन भरत दुतिया भए गेलै खैर अपन दियाद बात छै मरि गेलै बुढ़िया भने नीके भेलै मरि तऽ गेलै नीक रहै कनि बड़ी नीक रहै नीक आदमी रहै छै आइ काल्हि संसारमे नहि देखै छियै अच्छा सुनू ने हमरा टेंशन बुको हरा गेलै हमरा अच्छा खाना बनेबै ने बना देब अहाँ आरके खायब हमरा तऽ भूखे नहि लागै छै हमरा आँखे पर नाच अच्छा ले बुढ़िया बुढ़ सुढ़ छलै मरि गेलै दे अथी छै ने हँ ललमुनिया ओकर बियाह भए गेलै तऽ छपरारीमे हँ ओकरा सार छोड़ा कथी नाम छलै सार के ओकर ये दीपेंद्रा नाम रे तऽ छै तऽ बेटा छै ने आ बेटा छै ने आ बुढ़िया चलि गेलै ने है नियो भैंस आनियो घूर के दियो मजा जे अथी पोखर दिसन जाइ छै अगे दा आँय? अनसुन कथी अपना बाड़ी में ये पोरो साग छो हाँ पोरो साग तोड़ बुझली हम्म, आ बड़का बड़का मरचाई जो बाड़ी में हाँ ओकरा तोड़ पोरो साग तब तो भात आ मरचाई के तरुआ चलते ए घूर कर चल महिला तऽ लिअ अरे तू या नहीं या नहीं गए मैं के कोचा मैं के कोचा लगल ओने कते जाइत रहै छी कथी भेलो की कहलियो से लेना दौड़ी लेना जो ना पोरो साग तोड़िया बक ले लेबी नमस्ते नमस्कार सब गोटाके हम छोट मोट अहाँके भाय छोट मोट कलाकार आनन्द चौधरी सब गोटाके हम शुभ दीपावली आओर आबैवला छठ पर्वके सबके शुभकामना दै लए चाहै छी सब गोटा दीपावली छठि धूमधामसँ मनाउ आओर साथे साथे हम एकटा छोट बात सेहो राखै लए चाहै छी जे हमर एकटा यूट्यूब चैनल अछि रामलाल शो मैथिली चाँद आओर रामलाल की कॉमेडी वीडियो ई तीनू चैनलके सभगोटा जहिना प्यार दैत आयल छियै तहिना दैत रहब आओर सभगोटा सब्सक्राइब करि देब आओर बेल आइकनके सेहो दबा देब अहाँसभ बहुत महान आदमी छियै कहै लए नहि मिलै छै लेकिन एकटा याद करि दै खातिर अहाँसभके हम कहलहुँ चलू आओर धूमधामसँ दीपावली छठि मनाउ।